आ कनिया हाँ आ कहै छियै तऽ नहि सुनै छ कथी कनिया कहली लाबा ने पैसा दै छियै कि नहि कथी लऽ ओते चिचियाबै छथिन हाथ लागल छलैया आ चाय के बेर बीत जेतै तब तू हमरा पैसा देबह हो बुढ़बा हो हाँ कैला ते बिटन तू करने छा झूठो के जाए चाय में पैसा खर्चा करेला घर में चाय बनल तो चाय घर के नहीं पीता है अरे तोरा माँ के हाथ के चाय एकदम कड़ा रहे जो हमरा नहीं बिल्कुल नहीं पसंद पड़े यार हाँ हाँ कर रही कहानी चौक पका जाए तोरा बड़ मीठ लगे है ना तो बड़ मीठ रहे ने वो तक चाय तो बड़ पैसो लगे है अरे सौ सीढ़ी आब हम कते दिन पैसा खर्च करब चौक पर जाइ छी तऽ बारह रंग लाउ। रंग बात विचार भेंट घाट होइत रहैया ताहि दुआरे ने दिमाग हाँ हाँ तोरा बुझ छे कते तू भेंट घाट कर जेबे जाइ छ से आइ रे तू जे जखन 12 रंग के छहर मोहर जे करै छ देह में तखन हम रोकऽ जाइ छियौ हाँ तो हम जवान छी तू बूढ़ भेला कनी एजो पर ध्यान दह ना आ कनिया सुन कहि दा छोड़ा के हमरा जे मुंह नहीं लगे त नहीं त बात बात खराब भ जेता ये जाउ नीक बात कहै छी तकरा कनी बात खराब भऽ जाय से ए, साला हुराइट देबो हम हरदम हमरा पाइ ऊपर नीचा जे कर ले त अरे छोड़ दे ने कहलु ओकरा से मुंह लगबै छै कनिया आय चाय से नहीं बनल भैया लियो धिपले धिपले पीऊ अहाँ गरम छै गरम लागि गेल पानि पीबै कि पहिले चाय नहीं छोड़ दो बगर आ पिंगल बगर हाँ, बगर। अकेले अकेले मारि रहल छी जा बाबू तऽ मारतै नहि पुतहु एहि घर में तऽ घर में जेना जुड़बे नहि कनिया की कुर्सी आनि के दह ना बाबू टूटि गेल कुर्सी काकी आयल छलै मोटकी बैठले टूटि गेल धा तेरी के जखन तक झूठे फूसे बोले छी जा कुर्सी आनि के दह बगर चाय बड गमकि रहल यऽ हाँ चाय तऽ ठीक छै वएह दुआरे हम बाजार नहि जाइ छियै आदित्य पाठक सब बेसी मारने छै शायद हम्म लिअ बैसू आ कनियो बड़ मजाकी यऽ बगरिया अहाँके आ कुर्सी कते बढ़िया सील पर छै एहि पर तऽ चढ़ि कऽ डांसो करियौ तऽ नहि कुछ होतै यौ बगरिया बैसू ने मुदा कनिया मजाक करैत रहै छै कहलियै चाय ताय पिलियै कि नहि बगरिया नहि बगरिया नहि पीली गा आ कहिया पीने रहै छथिन ई आहो छोड़े ने कनिया चाय आनि के दह जा खत्म मुगला बगरिया के दह जा पी लेलियै हे जा ना दह ना फेर बनबऽ पड़तै हम बना दह कनी बनाइए ला ना कनिया गैस स्टोव पर तऽ दूध तुरते लऽ के भऽ आउ जाए ने बाबू। आहा अते संस्कारी बक जे एनक बजबह तऽ की कहत लोक आ तोहर बाप के वाला तो नाम गाम चलै छ जाइ छियै बगर तब कहू केना है गुगला एकदम सब कुशल मंगल छै बगर आ बगर आँय तऽ केना साइर सोहलनी के हाल समाचार सब बढ़िया छै ने एकदम आनंद छै हमर अहाँके केना छै यौ हमर तऽ आइकाल्हि बिजनेस व्यापार एकदम बढ़िया चलि रहल यऽ चलि रहल छै ने हँ बगर रुकऽ नहि दियौ बुढ़ारी में की करबै इएह गप सप करऽ चलि आबैत रहै छी बगर बुझलियै अच्छा। आ पुतहुआ के मन होइत रहै छै चाहिए पीले प्लान बना के चलि आबैया अरे कनिया बहुरिया एहने बचते रहते ने हमर आगे छूटते दोस्ती नहीं लाबा कनिया लाबा दिक्कत है दीपल मुँह कनिया। नहि पाकि जाउ देखबै की भेल कनि अस्थिर से पियू ने बाबू हो आयल छी चाय के लगी नहि कनिया तोहर हाथ के चाय एते सुन्दर रहै छै ने ताहि दुआरे कने बुझाइत रहै एके तोरी झका गेलै ई आदमी है के कथी छुच्छे पाइने देने छै ओहिमे बेसी दूध सब बेसी तैयो कोई बड़ नीक लगे फ्री के पाइ तऽ अलकतरो चबाई ये एकटा बात बताउ तऽ कथी आइ काल्हि देख रहल छी अहाँके जे हमरा पर अहाँके किनको ध्यान नहि रहैया ए अहाँ पर ध्यान नहि रहै छै हमरा तऽ तेनाहिते बुझाइया हाँ तऽ अहाँके कहले नहि बुझात अहाँके तऽ काला जोर ध्यान छै आत्मा मे तऽ हमरा आत्मा में ही काला जड़ धरले ने हाँ तऽ कथी तऽ अहाँ लग रहै छी आ सारू सारू नमस्कार नमस्कार सारू नमस्कार बाप रे सारू बहुत दिन पहले ये नमस्कार साली जी नमस्कार ओहो हमर एटीएम जान चलि गेलै आ कतऽ खो गेलियै साली जी का कतऽ बैसू ने बैसू हम कहली बैसे ने उठि गेल छी सारू जी बैसल जाउ ना हाँ बैठे छी बैठू अहाँ पहिले सारू जी कहलियै और सब कुशल मंगल छै ने सब एकदम आनंदी छै अरे सारू लेकिन अहूँ हरदम घरे ओगरने रहै छी जो चौक चौराहा पर बाजार घूमब फिरब तऽ हरदम घर में धौना गिरेने रहै छी घर घुसना मर्दाबा है ओकरा बाहर जाय ला तऽ बजर गिरल छै घुरते फिरते से नहि होइ छै हवा लगे तो बरदम बाहरे रहू चौक चौराहा के टाइम सुबह शाम है तऽ सुबह शाम जाइते छियै आ भरि दिन आवारा लुच्चा जकाँ हम चौके पर रहू नहि से कहैके हमर अर्थ नहि छलै साढ़ू जी आब एते गर्मी छै तऽ नहि बुझै छियै ई सारा दुआ बुढ़बो कते बात के लंबी ने है जते निकल के चट्टे से नहीं होइ छै सारू आ कहलियै बौआ सब केना है? बौआ सब सब एकदम आनंदी छै सारू। पोता जे है रूपचंद माँ पढ़ाई लिखाई पर ध्यान दैया कि नहीं? एकदम सारू जी बढ़िया ध्यान में छै छोरा। अखन अखन तक तऽ सम्हरल यऽ। ये हम अहाँ लागी चाय बना दै छी, अहाँ दुनू गोटे के लागी बैसू की कुकर खा हे, हमरा मुंह में भिरेले तऽ हम पूरा थरिया के उड़ा देबै से बात बुझि ले। आइ रौ कथी है उ? आइ पेट नहीं भरतो, खाइए वाला चीज है ना। तो तोरा कहलियो 50 रुपया दिला तऽ बुढ़बा के देह में भेलौ, हमरा देह में झोली उड़िया गेलौ घर में। रे बुढ़बा नहीं बुझै छै बात, तो नहीं बुझै छै। हाँ तो तू खूब पूरी आ तरकारी ठूस दिमाग चाट के राखना। ले चनेटा खा ले, कनी मटर खा ले। कहलियो हम नहीं खेबै, उड़ा देबो, मारबो ये उड़ा देबो ना हम अहाँके हम। भगवान ले रुक खा दे, हमरा दऽ दै छियौ। आया दीदी। हाँ कनिया बैठे ना। ना अहाँ पहिले हमर बात सुन। अहाँ के घर में चीनी चाय पत्ती दूध जुड़े है कि नहीं जुड़े है? कथी भेलै से? अहाँ के जो उ जहवा बुढ़बा जे सब दिन हमरा घर के चाय पिया जा करू, लाज नहीं होय अहाँ सबके? हाँ के दाय के दाय लाज हमरा होय कि तखन नहीं तो से शंका कहू? छलै तखन ते हम बुझै छलियै ई बुढ़बा के ताल ई पैसा के थोड़ी चाय पीते, ई तो पैसा गुंडी में उड़ेते कतौ और जगह। देखियो तो बौआ ये सब दिन हमरा घर चाय चाय पियला उठाउ ना कतौ के। हाँ। के माय के कहिया माय मामा के? कनिया है, हम बुढ़बा के सब दिन पैसा दै छियै चाय पिए लगे, जे चौक में चाय पिए जाइ छै त बुढ़बा पैसा के करै छै कथी? क्या जब हम- ना कथी करे, लेकिन देखियौ। हमरा घर में रोज जब चाय पिए से ए, रोकू। हम चाय पी छलियै तऽ हम कहलियै बाबा हो से घर में चाय बनल है तऽ पी ने ला, तऽ कहै नहीं नहीं नहीं, बोलू चौक चौराहा पर जाइ छी 10 कोइ से बात करै छी तऽ बोलू मजा आबै है, बोलू कतनो कोई से बात कर हमरा वैसा मतलब नहीं है, लेकिन हमरा घर रोज रोज उठाउ ना ओकर चाय अखनी कथी। अखनी चाय पी के चलि गेलो तोहर घर से? चलि गेलै। जोत रे बुआ रे, जो तो बाबा के पीछा करी तो कतक जाई हो। जो हम तो देखै अभी छी कनिके कतऽ जाइ। निकलल है बाहर जाओ। हे ते हे कनिया हे काल से नहीं जता आबो त बुढ़बा के मन ठीक कर दै छियै हम। समझा के राखू ओना सब तऽ दिना मन जरा दै है। ओना तऽ ककरो अनसुहात लागतै, ककरो घर में 4 दिन 5 दिन जाके चाय पीते त आबो दे बड़ खसुआ बुढ़बा के। गला टेंशन लेते जाबे तलिक हम छी ताबे तलिक त सारी दी के थोड़ी हम पॉकेट खर्चा ले कमी हुआ देबै। आय ए, तू साली घरे चल लाग, चल तू आइ देखै छी हम कथी सब तू करै छा। ओसरो के नीपऽ पड़तै। देखी ने काल्हि कहलियै नीपबै तऽ नहि नीपलियै, आइयो नहि फुर्सत भेलै, काल्हि खुन नीप लेबै से ठीक रहतै। ककर फोन एलै? हेलो। हे अहाँके कए दिन कहलहुँ अहाँ ओनऽसँ फोन नहि करू, बेकारमे अहाँके पैसा कटैया। हमरामे छै ने पैसा, हम करै छी ने ओनऽसँ फोन। हे प्रभु कथी भेलै हमर सब? साली जी कतऽ बतिया रहल छी? कहाँ कतऽ जीजाजी बैसू ने। साली जी। हाँ। आ सारू जी कतऽ या? नहि छै घरे। ए नहीं है घरे। अहाँ। अच्छा कोनो बात नहीं, लिए ई लिए धरा को अपने। ला। हाँ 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 दादा दादा न पकड़ियो दादा की कुर्तो दादा इयो दादा नहीं। लाठियो दादा। वने गेला करै छ तू कतऽ से तू चलि पाइ के ले ला ला तो पाइ पाइ ला। जीजा ई कथी है? साला चुप ए! रह नहीं तो थोपड़ा देबो हम अखन से। हमरा ला बेसी अथी नहीं कर तीरी मिली अखनी रंगे हाथ पकड़ लिया गए। कुछो रंगे के हाथ से पाइ चूसी यहाँ से कहता कथी? के से पाइ चूसी यहाँ। हम का हम ही देना चाहिए पैसा से उ रिटर्न करे ले। तोरा झूठ बाजै छी यहाँ। नहीं ए बुआ साफ्टी ले ले छलियै। कथी भेलै? साफ्टी, रुको तू पहिले। कथी भेलै कनी हमरो के तऽ कह। हो देख। नहीं ये एको बात नहीं सुने, चुप हुआ। अने सुनू ना जीजा ओहि दिन आयल छलै ने तोरा चाय पिए ले पैसा ढौआ कम गेल छलै हाँ। तऽ हम ओकरा दऽ देलियै 200 रुपया, तऽ उहे ओकरा भए गेलै तऽ हमरा दै गेलै पैसा। नहीं नहीं ई झूठ बजे। देख बात ई है हमर बाबा सब दिन घरे से चाय पी के लेल ढौआ लबे है आ चाय जाके दोसर घरे पी ले है। हाँ। आ ई पाई पूरा सब दिन एकरा दै है, एकरा ई पाई लग करे कथी से पहिले पूछा एकरा। रे तोरा बुझावे मात्र फेरी हो। हाँ हाँ पैसा हमरा देबे बुझावे रे। मात्र फेरी है त केना घरे उलहन दे आयल छलै लवली। साढ़ू चुप। अहाँ जे कहलिए चाय पिए ला हम जीजाजी के पैसा देने छलिए तऽ ओहि दिना जे एलै तऽ हम आ साढ़ू तऽ संगे अहिए चाय बैठ कऽ पिलिए, अहीं बना कऽ देने रहिए, तऽ फेर अहाँ पाइ कखन दऽ देलिए? हाँ अखनी देखो केना खरे खरे झूठ बजिए, खरे खरे झूठ बजिए। तू चुप ना बौआ, अब झूठ पकड़ा गेलै की बात है गे? कहलिए कथी? हाँ। से माय से बात करे खातिर ना हाँ। जीजा से ढौआ ठकै छलिए रिचार्ज भरे खातिर। ए, साली जी अहाँ हमरा से पैसा ठकै छली ग, अहाँ हमरा से प्रेम नहीं करै छी। ए तो प्रेम के जाल में फसल छा बुढ़वा तू, केना बुझाल? बौआ बौआ रे, ई तू जो बौबो के नहीं जो। चलो ना, त अरे, खलवा गेला। अरे, टूट जा। सारू, हे हाँ। बेशरम होब त हमरा ओए फेन याद। नहीं सारू तेहन छलै नहीं छोट चाय छलै हमरा बचपन से एक अब भागो से। बेसी छोट चाय के नंगरी कहाँ के? अब तोरा की करियो से कह। चलो चल ना। रुकचन। भाई गए। सुन ना। ले ई गप के झाप तो हाँ तू चुप रह पहिले तो देबो कुबिया के हम कतऽ गेल गे छलै? माय हाँ ई चाय के पैसा कत बर्बाद करे छलो से पहिले पूछी कतऽ बर्बाद करै छलखिन ई की बात तो हम ही कह दै छियो ई अपना सायर ने और सायर बिजली सायर कर हाँ तो ई सायर के चक्कर नहीं पूरा पैसा बर्बाद करे छलो देखी वा अखनी हम तुरंते पकड़ लिए तब देख लिए दूसरे बात दै छलो अखिन तो वो कथी खातिर मालूम हौ? कथी खातिर रिचार्ज भरवे खातिर रिचार्ज ये रिचार्ज हाँ नहीं कनिया तेहन कोनो बुढ़ारी में बात नहीं शौक छलै। बढ़े ए निर्लज्जा बुढ़बा कनिया तऽ लाज हौ एकरा आ ताहिमे कहै चौक में चाय पिए ले जाइ छै आ कका घर में चाय पी ले कनिया की भेलै कैले ने बगरिया के कहै छै जा जा। कथी होतै कका सब दिन हमरा से पैसा लऽ के जाइ छै आ हिनका लग चाय पिए छै हाँ। आ किसान के दै छै पैसा रिचार्ज भरबै ले ककरा से बात कर छै आरो तोरी के धौर जुलूम के लिए अहाँ यौ है मर्दे कहीं के पाइ लऽ लऽ के अहाँ कहै छियै हमरा पाइ नहि छै तऽ हम सब दिन चाय पिबा दै छी आ पाइ लऽ कऽ अहाँ साड़ि के दै छियै रिचार्ज करैया अहाँ छै आ बात करै छै दोसर तऽ अहाँ तऽ एटीएम बनि गेल छी ओकर अहाँ संगे संगत करऽ वाला नहि छै नहि हमरो बनेला। बेटी पुतोह है घर में ने आ बूढ़ सूढ़ छली ओते आ दिमाग को नहीं रहे हाँ, हाँ। हे काका ये न सुनथिन आब जे जतऽ ने चाय पियला तऽ कहथिन कनिया के लोल धिपिया के दागि देती कनिया निर्लज्जा के। आब एकरा संगे सुध संगत बुध करऽ ओते नहीं रह गेल कने नहीं नहीं लोभ लपासा करे ले बुद्धि छै हे बगरिया अहाँ संगे आब हम संगत नहीं करब बुझलिए यानी हमरा घर में आब गाम में हमरा की कर भट बगरिया सुनू ना ए, यौ। धरू, धरू। हाँ हाँ साथ छोड़ दा तो हम कतऽ भकल हाँ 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 गई माय एक बात कह दी छियो कथी एकरा एकटा रुपया नहीं दिया आब घर में चाय पीते तो पियबिया आ बाहर के लागे एकटा रुपया नहीं दिया के होतै एकर सब राजनीति देख लेली हम। जतने जे खाय खेतन हमरा कहती हम हाँ। लाइब के देबै लेकिन पाइ एक रुपया नहीं सुना ना कनिया। कथी सुनतै कथी सुने सुपारी ला 10 20 देता एको रुपया नहीं भेटतै अरे तोरी भाला में